काम छै बाप। अरे चल। के छै हो, के छै हो? बाबू गो, एगो बाप माय माय आबै छै, एकटा काम छै, बहुत जरूरी छै काम छै, बुझलियै? ताहि दुआरे हमरा कने खाना दए दिअ, भूख तऽ बड्ड लगल छै। गेलियै खेत दिशा। खाना दए दे खाइबऽ। ककरो खेतो दिशा पठेबै तऽ नहि हैत? खेत दिशा ककरा पठेबै, कहू तऽ? अहाँके बाबूके 2 दिनसँ नहि देखै छियै, से सुर तऽ अहाँके नहि यऽ। अहाँ खाली अपने टा पेट कुड़ियाबै छै। कोनो से हमरा खाइ लए देतै, हम बाजार जेबै। आ ई नहि सोचै छियै, कर्फ्यू लागू भए गेल छै जनता। जब जे ई कोरोना वायरस चलल जे छै, रोड पर सब एकटा चुटी सन छै आदमी नहि। ए, अहाँ तऽ ओतने मन रहै छै। अच्छा, एकटा की करी? बाजार जेबै कथी करै से कहू तऽ? ए, एकटा काम छलै एक आदमीके, बड़ी जरूरी छलै। अच्छा, बुढ़वा कतऽ छै? वएह तऽ हम कहै छी अहाँके, 2 दिनसँ बुढ़बाके नहि देखै छी। 2 दिनसँ हम राति राति कऽ आबै छियै, की कहै छै, यऽ बुढ़बाके हमहूँ नहि देखलियै हँ। लेकिन अहाँ ये घरमे छी तऽ बुढ़बोके नहि थापा पाबै छियै, कतऽ छै? बुढ़बा जे निकलल है घरसँ तऽ कहलकै जाइ छै बुझै लए कोरोना वायरस दए। उ ओने छै, आब कतऽ छै नहि छै से पता एखन तक नहि चललै। मतलब बुढ़वा की बुझै छै? हम कहलियै बुढ़बा, हम कहलियै चलि गेलहुँ ने बड़ा ग्वाली ताली मनाते, बाध वन में जाइ छै तऽ राति कऽ आबै छै, अपन सुतैत हेतै। ओकरा तऽ खाइयो पियै लए बन्द कए देने छै। आरो तोरी के नहि तहन बुढ़वा कोरोना वायरस आयल छै से बुझल गेल छै आ खाइयो आइ 2 दिन बुढ़बा से तऽ 3 दिन से कानबे नहि। टा करैया, अहीं खातिर सोचैया। बाप जैसे कि रे हम बाप। जेबै, बूढ़ सूढ़ आदमी छै, हमर बेटा सब तऽ कहुना कऽ बचत। तऽ से बात छै, मतलब बुढ़वा के ध्यान नहि छै। की की कहै छै, हमहूँ छियै से मतलब बाजारे आजारे जाय वाला आबै वाला छी। आ एकटा छोड़ा कतऽ छै? कुटियो सानी नहि लगबै छै माल जाल के। उ तऽ कतऽ रही नहि रे भरि ने बैग। भैया, गोर लागै छियौ। गोड़ा लागै छै, गोड़ा लागै छै। कोन गोड़ा लागै? ज्ञान माल फूकल छै। बुढ़वा कतऽ छै? कतऽ छै बुढ़वा? हम तऽ चलि गेल रहियै लौकी। आ बड़ लोक के ही चलि गेल छै। कहू, लोग ही चलि गेल रहियै। सेट देखी तऽ है, ई की पिन्ह छै? ए भांगल फूटल। एते हरदम तमसाइते रहब? जते कपड़ा पिन्ह कर छै तते कपड़ा, जते सिया खाबै छै तते लऽ छै, खाली एकर चल दम छी अहाँ। हम कथी करबै? ओकरा कहलियै ने रोड पर नहि जाओ, जनता हड़ताल भए गेल छै। ई हर से पेट टा है, नौकरी के लोभ। ओकरा कते हम सिखेबै? ओरे और के रहैत में छजै छै। बुढ़वा कतऽ छै? भैंस के कोन दशा छै? तोरा और के क्या गेलै? बुढ़वा के नहि देखला तोरा का? बुढ़वा के नहि देखले तऽ बुढ़वा नहि, हीरो बम्बई के हीरो छै ई। लगै छै जना के। बुढ़वा कतऽ गेलै से? हमरा कहै की छै। हैया, देखी देखी। कतऽ था से गेलै? देखी। अरे हमरा हमरा लबै छी विचार छौ मन में खुद बुढ़वा के। हम ये बाहर में जे बाहर बाहर काम कर छै, खटै छै, लेकिन ये यहूँ ये चीज से एकदम घर खतम आदमी। परिवार के तोहा दुनू प्राणी सम्हारने छह तऽ हम तऽ अपन अखनी छै बेटा ए, मुख छै। ओते बात छोड़ि दियौ बुढ़िया, चुपचाप बुढ़वा के ताकू, कतऽ गेलै? बुढ़वा के ताकू। बुढ़वा घर और में नहि छै, घरे नहि में छै, हेतै। कतऽ? ताकि दे, कोन घर में छै? घरे में हेतै। कोन घर में छै बुढ़वा? ताकि दे, कतऽ छै? ताकि दे कोनो बुढ़वा। घर में नहि छै, हम ताकि के हारि गेलियै छत। अय्या अय्या। नहि छै। भौजी कहै छै कोनो घर में नहि छै। आँय? अहू में नहि छै? जा लगै छै ना सौराठ पर। सीढ़ी तर में। ओहि डरा में ने लुका सीढ़ी रहल छै। तर में हरदम सुतल रहै छै, उठे नहि छै। नहि छै कतौ, छतो पर नहि छै, नहि छजी और पर छै, कतौ नहि छै। कतऽ जेबी? बुढ़वा के तऽ मरि गेलै कि जरि गेलै, की भेलै तोरा छौ सुरता? भैंस हमर छै। गुहाली में ने छहो। गोहाली में छै। भैंसो टा के तोरा मारि के देतै। तोरा के दुनू चल देबै। जहने भौजी छौ तहने देवर छी, तहने सब कुछ छी। तोरा के की करै छी? सबटा मालो जालो पट पट करै छै। पट पट करै छै। कुट्टी काटल छै। तोरा के तू छी ने एक ए नौकरी करै छी? नहि करै छियै तऽ नौकरी। पढ़ेलियै कले बाद बैग आ बॉल खेलना फुर जे। हैया, छोड़ि दियौ ने, अपने से ई कुट्टी सब लगा सिया के लिअ। लगते छियै। हाँ, हाँ, ई भंगला पीन, भंगला जटका बिहार छी तऽ पीन नहि छौ, खाली एकर चल दब छी। अहाँ सब काम खराब करै। हम भी सब कुछो करै छी। देखै छै। ओते नहि बाजू, चुपचाप कुटी लगा। एते भैया बजै छै। हैया हैया हैया, कहै छै कुट्टी लगाओ, ओते नहि बजू। कुट्टी तऽ नहि छलै तऽ मतलब ठीके करै छै ने, कुट्टी लाइट ओहो में नहि छै। बाबू कतऽ गेलै, नहि गेलै? तब भाव छौ ने मनमे एको जेठ भाय छियौ, अखनियो तू कहै छै कुट्टी अखन लगा। तक हमरा कहना ई छै। ठकिया लेबै, हम जाके लगेबै। हमरा कहिया लगा देलै? बुढ़वा अगर नहि भेटलै हमरा तऽ दुनू टा के नतीजा लगा देबो घरमे, अहूँ के आ तोरो छोड़ा से। हम बात ई तू जगह बुझि ले। ताकै लए से कहू तऽ। हमरा कहली यहाँ से बुढ़वा नहि छै 4 दिन से घरमे। अहाँके कहलियै तऽ कोनो से आबै छै तऽ अपने पेट कुड़ियाबै तऽ अपने जब खाय लए पेट दिअ। अखन हम खाय मांगे के लिए बुढ़वा के तऽ से दियौ, दुनू बाबत खेबै घरमे। अहाँके जे बुढ़बे ए, कतऽ गेलै बुढ़वा? वाह, ना हम नहि देखलियौ, नहि हम देखलियै। बुढ़वा नहि रे, भैंस मरै छै, तू भेल भैंस मरै छै। बाप रे बाप, मरि गेलै भैंस हमर 4 ये लाख ओते बात छोड़ू ने भैंसो ने के कुटी लगिया जे बुढ़बा के जोता के वायरस तायरस पकड़ ले तऽ बुढ़बा ओने मरि जेतै। वायरस पकड़ ले छै बुढ़बा के मरि जाइ छै कुटी सारी तऽ अहाँ आरके जे जे काम करै छै ने दुनूटा तोहूँ दुनूटा खेल करै छी ने। हल्ला नहि कर ने भैया, जाइ छियौ हम देखै लए, घर और में देखलियै नहि छै, जाइ छियै हम दू चारि घर में। छै अखन बेग राखल। पड़ोसिया आर के अंगना में देखै छियै दुआरो तोरे। जल्दी आ जल्दी। तुरंत। भैया ओते हम पड़ोसिया आर पड़ोसिया बोला नहि हमर कोनो बाबू जाओ। हल्ला करू छै रहै छै। बच्चा क्या किया इधर रहै छै? आ मरि जेतै बुढ़वा तऽ अखनी 10 लाख खर्चा करी। गेलै आब ताक में कहीं गेलै दुआरे पर ताक के ओते के दिन करतै चुपचाप आराम करू। बाप रे बाप जुलुम ताल छै एकटा बुढ़वा तक के सेवा नहि कर सकै छै एहिमे कहै छै दुनिया के बीमारी भेल छै ई भेल छै आ हमरा कहै छै कि एते नहि खिसियौ एना नहि करू की भेलै 3 दिन से कहै छै नहि अल्लाह ई सब एना भऽ मतलब खोजलियै सब दुआरो तुआरो पड़ोसिया अड़ोसिया सबके देखलियै सब 3 पता दिन चलि से कहै छै गेलै। नहि अल्लाह मतलब चारू बगल हाल खोजल नहीं छ कतौ न बुढ़वा के था आ मन हलुक भेलो ने बुढ़वा मन हलुक हेतै धैन बुढ़वा परसा रही कुटी के ढेरी देखै छ बुढ़वे काटने हेतै बुढ़वा आब के ओ कुटी बजै छै के ना बजै छै के ना बुढ़वा ये जवानी में आगि नहीं लगे लागे जो बुढ़ा हमरा सिखेने रहता तब न हम काटने रहितियै सिखबै छै सब दिन आसे यहाँ काट के आबै छै सब। सब दिन पढ़बैत पढ़ भैया अहाँ अहाँ बुढ़वा खाली के ताकल अहाँ कनि कुटी लगा दियौ भैंसो टा मरि जेतै। देखी नहीं ई जीतत छै मुँह से नहीं जीतत। जाइ अच्छा छी। ठीक छै हम जाइ छै कुटी लगबै लए। जाइ छी यहाँ हम तऽ नहि, ओ नहि, ताकू चौक चौराहा दिस सब जाइ छियै हम ई केना टिड़ुआ केना फुर देख देखी देखी ला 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 चौक पर जाइ छियै हम ताकै लए देखबै तऽ अच्छा अच्छा हमरा कने भात तात परिस करब हम कुटी लगबै। कुटी लगबऽ तो हम जाइ छियै कतऽ जाइ छियै? चौक पर जाइ छियै देखबै ताकबै ओना भर पता लगबऽ आब पड़तै फेर माछ लगा तऽ 5 मिनट में। अबे ला हम आबै ए छियै ए कहै छौ कथी लगतै? माछ ए माछ लगा ले माछ लगा ले तीन के देना छै माछ नहि कहि जाइए तऽ माछ कहि जाइए माछ माछ लगा ले मास्क लगेलियै लगा हाँ लगेलियै जाइ चौक चौक पर देखबै जल्दी से हम कुटी लगबै छी हम कुटी लगबै छी फटाक से एतै कऽ फटाक एकटा बुढ़ियो छै कतऽ जनै छै ओकरो था पता नहि। बुढ़िया तुढ़िया के गप छोड़ सेटा घर में सेटा नॉर्मल मेजबानी के मेजबानी जेना बियाह शादी चुप कर लो बा हमरे में फुकबे फुकबे फुरफुरा फुरफुरा के दी यहाँ के बात बड़ी खराब छै बात अरे के छौ के छौ बाबू गो एगो बाप माय में की करै छी गो ए देखियौ ने देखियौ ने देखियौ कुटी में की करै छलै गो बाप म कतऽ छलै भैया बाबू ए ई तऽ कुटी में छलै ढुकल ए जाओ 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 आरो खोजी के देखी देखी हे पता पता बाप रे बाप, कौन की भेलै गो झाड़ू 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 बाप रे बाप ओ कुटी में कथी लए छला बुढ़वा के ओना ताकै छलियै कतौ ने भेटै छै बुढ़वा की सांस लिअ दही ने सांस लिअ दही ने कुटी में रे ढुकल की भेलौ अरे हम की कहबो बाबू हमरा तऽ डर भए गेलै वायरस के हमरा नहि चलाबू बाबू वायरस अस्थिर के से डर कहना भए गेलै की बुढ़वा भेलौ के। तोरा? कनि अस्थिर रह दियौ अस्थिर रह दियौ मतलब वायरस के डर भए गेलौ कोरोना वायरस आयल छै तकर हँ डॉक्टरे डर हेतौ ने हमरा हाँ तोरा खातिर हम तऽ नुका रहियै कुटी मे कहै हमरो ने भए जाय कोरोना वायरस आरो बाप रे बाप सुनलियै? मतलब तू की कहै ओते छै घर दुआर छै तैमे नहि रहि गेल कुटी में घोसिया 3 दिन से तू कुटिए में छी कुटिया मे कते काबिल के काम केलकै से कहू ना की रे आइ 3 दिन से बाबू कुटिए में छै आ भुखले घोसिया छै आइ 3 दिन से भुखले छी भूखले छियै बाबू कुछो नहि खेलियै ओ कुटिए ने खा छली तू तर में तऽ ओ कुटियो खा लै छियै भूखल मे की करब बाप रे बाप। कोरोना वायरस से हाँ। मतलब तोरा एते डर भए गेलो डर ये आओ तोरा घर दुआर नहि छलो नुकाइ नहि घर मे तऽ कहलियै कनिया खोजि लेतै ये कहू तऽ खोजि लीती तऽ तऽ खेबो करतै अपन खाय ए खोजि लेती एगो सब गोड़ आगाड़ी माथे बढ़े जा तू पछाड़िए माथे जाइ छी की करब की करबो की करबो आब कुट्टी में तू निकली तऽ भुखले छी ना भूखले छियै चौक पर जे अनाउंस कर छलै से सुनली तो हाँ और झोला चौक पर जे सुनलियो बाबू कते पुलिस गेलो हमरा तऽ डर तऽ चीज रुकि गेलो एकरा तऽ पुलिस के डर बाबू वही डर से तू कुटिया में ढुक गेल वही डर से ढुकि गेलियो कहलियो कोन भाई ने भैंस के कुट्टी लगबै ले जेतियै नहीं ना बुढ़वा बैठते कुट्टी नहीं लगेतियै तऽ भैंसो मरैत रहितै भुगसा बुढ़वा कुट्टी तर में सुखा के हैठी खा के हेठी भए गेलै बाबू 3 की दिन सुखा गेलै, करब बाहर पेट में पेट में कुछो अरे अरे डॉक्टर के बोला पहले तने चढ़ा दे 3 दिन ये चला हम से चलाबै लए डॉक्टर तखन बोलेबै ना हाँ। तू बीमारी पता नहीं लगा कहत कोने ने वायरस पकड़ना यो फेर डॉक्टर बोलतन नहीं जेबै नहीं नहीं तुम नहीं करू डॉक्टर के फोन बोले जाइ छी। अपने एकरा सेवा करबै कनि खाय पिए ला नीक नुकुत तब अपने तैयारी भए जेतै कह बुढ़वा के देख देखियो कोरोना बाप रे वायरस से बाप। कते डर लगले कुटी में 3 दिन से छै। एना सुनू तऽ बुढ़बा के डर नहि तऽ बुढ़बा के नाम पर सब संपत्ति छै। बुढ़बा जे मरि जेतै तऽ केना हेतै? अच्छी गेलै तऽ संपत्ति के अथी की करतै उठा ओ के कपार पर संपत्तिये देतै। खातिर ओना खेलकै। संपत्तिये खातिर कुछ नहि। हाँ, देखलियै? आ हमरो के कते सोचि देलक। हमरो के जन्म नहि छै तऽ हमरो के संपत्ति नहि लेबै। तोरा के धिया पुता छौ तऽ तोरा के वजह नहि जाने छली ना हमरा के बूढ़ पुरान के बच्चा पर छै ने तो हम सब संपत्ति राखबै हैं। बाप रे चलू बाप। चलू ई चलू। कोरोना वायरस से संपत्ति बचबै खातिर ये बुढ़वा देखियौ। गर्मी आ गेल छै कुटी में। चल, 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 तीन दिन से चल, चलू चल, ठंडा हमरा में दियौ। दम टूटि गेल बाबू की कहबै। बाप चलू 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 चलू।